अखन नहि खैने छियै, खेबै। अहाँ खैलियै? नहि, कुछो नहि भेलै, माथा कनि दुखाइ छलै ने, ताहि दुआरे। हँ, सबे ठीक भौजी? है, चिंता नहि करू। ककरा से बात करै छियै? भैया। तिनका कहियो ने राखि दियौ। कथी भेल? राखि दियौ ने, फोन फोन करै छी। अच्छा सुनू ने, बादमे फोन करब, खाना उना खा के। कहू, कथी भेल? माय कहलक कंगन दे। खाली कंगने में लागल है। कहि देली, ई हमर माय के निशानी है, दर दुनिया में एकेटा ई हमरा माय हम केना दऽ दी, कहू तऽ? भौजी, दऽ दियौ ने, कर्जा सब सब सधबो के ने। देखियौ, कर्जा के लागे अहाँके भैया गेल है विदेश। हजार बाजी लाख बाजी कहली, नहि देबै। अहाँके लागे अहाँके माय जेहन है ने, तेना हमरा माय हमरा लागे, बुझलियै? ओकर निशानी हम केना ककरो दऽ दियै? हम नहि देबै, हम नहि देबै। भौजी, दऽ दियौ ने, ब्याज बेसी भऽ जेतै। हम नहि देबै, हम कहली, हम नहि देबै। चल, कथी भेलो बेटी? कथी कहलकौ? उहे ने जे नहि देतै है तऽ जो कही गा बुझ के खाइ ला देतै। बुढ़बा ओतऽ से भूखले आयल। जो जल्दी कहे, भूख लागल है। जल्दी से जो। भौजी। सीधी उंगली से घी नहीं निकलती, पता है ना? मालूम है। तो टेढ़ी उंगली करनी पड़ती है। चिंता नहीं करू, सब्र करू ना। सबर कते दिना करू? सबरी छी जे भगवान के रास्ता तक में जिंदगी बिता देलकै, हम नहीं मोहन छी। ए, भूखले मर छी है, जल्दी लावा ना खाना। लबै छी। की करिया नहीं करैया है, लाज नहीं भैया? कथी भेल? कथी भेल रे करीबा? आँखि में मारा हो छाड़ने। देखी ता, साग में हरदी नहीं है पर आ तो गप गप खाइ छै। कथी बोल छी? हम कतू ने तोर बात समझै छियौ। तो कैला ने समझै छ? तो कैला ने समझै छ? हरदी नहीं है पड़ल। कनिया। अच्छा तेरी मेरी। साग में हरदी के दे तोर बाप या ने खाना के है? साग में हरदी कहाँ है पड़ल? हाँ। साग में हरदी कहाँ पड़े है माय? पड़ै है। हमरा घर के नियम है, माछ में सोयाबीन धरा के, मांस में कोबी धरा के आ साग में हरदी धरा के। तो भूल केना गेला? नहीं पता छलै माय हमरा। तोरा तोरा पता नहीं छला? पता नहीं छला है तोरा? तोरा पता नहीं? पता नहीं? पता नहीं? पता नहीं? पता नहीं? पता नहीं? आँय? तोरा कथी बुझै छी? कंगन प्यारा है आ हमर घर वाला प्यारा नहीं है? तो बिना हरदी के दवा तो बिना बिना तो मुंह काट के मार मार, देख समझ जा। आइए, हम घर में हरदी हमरा नहीं हाँ? पता छलै। तो तब पढ़ याद न रहा था क्या? नहीं माय, नहीं माय, माय। तोर चाल तो कोई जो नहीं। पहिले केना मारै छी, केना मारै छी हुनका, आँय? नहि देब हमरा। ए, जो एतऽ से निकल, तो निकल। वो खा खाइ नहि देब तऽ तोरा कथी होइ, आँय? धिया पुता बीच में नहीं बाजऽ चाही। हरदम मारिते रहै। देखै छियै, देखै छियै छौड़ी? ई छौड़ी ला बैस गेल है। ये छौड़ियो पर चॉकलेट दिया पर। एक नंबर के लोभी लालची सब छा। चुपचाप रख टोपली ला। पीढ़िया उठा कपार झाड़ दबा। ए, यानी सुन, हमरा बुझाइया जब तक ये जिंदा रहतै तब तक कंगन नहीं है दिया वाला। अच्छा ठीक है, आब हमरा बुझाइ है गलत कदम उठबही पड़तै। हाँ, सतर्क भऽ जा। अच्छा ठीक है, चिंता नहीं करू अहाँ। सीताराम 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 सीताराम। बेटी, चला अथी हम ओहि लग हम बैठम, बुझला? आ तू ई दीदी के घरे सनेस दे के अइहा। तू नहीं जेबही? न, हम केना जबो? हम न जबो। हम दीदी घरे केना जबै? माय दीदी घरे न जाय के होइ छै। तो हम नहीं जाओ बुला अकेले। ए, जा दे यहू दीदी के दे के चलै हा, हमरा न जाय के। हम ओजन चला न, ओजन बैठबो आ तू दीदी के दे के आ चलै हा। ले ना बेटी। वो हम नहीं जेबो। जा ना, जा हे जा, जा ना दीदी के दे जाऊ जा। ओने से है ना तो लाई दे के सने से। अरे बाप रे बाप, ना है भारी, जा गमे गमे चल जाइए ना हो भारी, जा ओने से है ना तो हम बिस्कुट किन देबो। हम लंग बैठे छी, दीदी के दे के आब, हम एहि लंग बैठे छी, आब ताली। गई हमरा बिस्कुट किन दिए। जा तू फेर घूर के अबै छा, जा ना तोरा हम किन देबो बिस्कुट, फेर घूर घूर के आबै छै, किन देबो ना बिस्कुट, तू जा ना। पन्ना नहीं है बात हो बाबा ला, एकरा से कंगन केना के लेब ताहि बारे में सोचै छियै। सोचै तऽ छियै। कथी सोचै छियै? यंसा के पठौलियै। हाँ। ओकरा नहीं देलकै, केओ बेटी जाटी नहीं है। वन्ना नहीं माने वाला है, कुछ आइडिया लगबऽ पड़तै। आइडिया तो जिंदगी भर यहाँ लगाए, यहाँ पे तो कुछ नहीं आबऽ वाला। शांत रहू ना। हाथ गोर लागै छी, गोर लागै छी। है देखियो तो कथी लऽ के आइल, भिखमंगा के बेटी कथी लऽ के आबि सकैया? कथी लऽ के औतै? पूरी खीर लऽ के एलै। मुगी के बजा। कनिया, हे कनिया, बाहर आब। बहिन खुश रह, केना छी? माय केना है? ठीक है। ई कथी लऽ एलै है? इहे खीर पूरी खाइ के लेली लऽ के आइल है। जे दिया के चाहे से देबे नहीं केला, आ खीर पूरी है। अकेले एलही कि के हो संगे आयल? माय माय कतऽ है? चौरी में बेचे। मतार के चौरिया में बैठा दे रहे, बेटी के पठा देलकै। मारू ना मुंह में लाठी हुरट दियौ ना। माय बच्चा है, ओना नहीं करू ना, डरा जेतै। बच्चा है हम नहीं जानै छी, हमरा जे चाही से देबे ने करैया। आ खीर पूरी कथी तऽ पूछै छह? आय हमरा बेटा के तऽ फुसला लेला, मल्ला फेर करैया, मल्ला फेर। आ जे देबा चाही से नहीं, कंगन पटकी के कहलका छोरी केला नहीं देलह। ई कंगन हमर माय के निशानी है, केना दऽ दियै? गे भेल कुबरी, मुंह में हुरटला लाठी, कथी शान छी? तोरा तोरा माय के निशानी है, आ ये खीर पूरी कथी करतै? हाय खबरदार, यही दिन से जे हमरा घर में यही लेता। चल निकल। हाँ जो ना, जो ना, जो ना, तो बजबे, तो बजबे, मुँह लागल बजबे, तो मुँह लागल तो बजबे। खबरदार जे हम नजर गेलै वो हम ला के छोड़बो, तो देबे कि नहीं देबे तो? हाँ जे कहलियो से नहीं देबे? हम नहीं देबै हमर मम्मी के निशानी, हम नहीं देबै कंगन। निशानी तो अपने मने नहीं देबे। हम का निकाल ले। आय गेले, आ ई के लऽ के जेतै? सामान ले आ मतार के मुंह पर पटक दी, कहिया ही वो खीर पूरी के भूखल नहीं है कलकतिया वाली। जो ए भलमन सी काम से देखा बोलहा के कहै छियै, पहिले हमर बेटी के जे मन में गरले वो देबा चाही। ये कंगन हमर बेटी के हाथ में बड़े सोते। नहीं देबै अभी कंगन, तोहर बड़ कीमती है कंगन। मार भेल कुबरी, बाजला तो ये काकी ये कैला मारै छियै? डरामा नहीं हमरा घर में। चलू खेत दिसन सब, चल। डरामा नहीं चलतो, जे कहै छै से कर, नहीं तऽ के होलै? ये कनिया ये कैला मारलक अहाँके? कंगन मारे चले नहीं देली जे मारे लगै। एगो कंगन लागे कैला एते मार खाइ छी? दाने दियौ कंगन। नहीं देबै, हमर माय के निशानी हम कतऽ देतियौ? हमर माय बड़ गरीब है, एकटा ये है, ओकरा लग कुछो नहीं, हम ककरो नहीं देबै, मरि जेबै, नहीं देबै हम ककरो। आई कनिया अहाँके बहिन के देखलियै जाइत ओनी महा, कोई नहीं चले बाहर लगे पूरी गिर के हमर माय छोरी पाई, तब हमर बहिन के सामने में हमरा मारे लगे। देखियो ना कथी कर हमर माय के कहते तू कहते केहन होय? नहीं कानू। देबै अपन कंगन नहि देबै, ककरो नहि देबै। क्यों नहीं ओकर मामा मामी ई अपन पुतोह के एते माया करी है, भगिन पुतोह के एते दासा करी है गे माय के। जा ई तो मोटा फेर के लेले अलै ये ना गेले ह, ना गेला ह। उतार न। आय बाप रे बाप, कथी भेल ह, कथी भेल? गेलियो नहीं तो हाँ। दीदियों के मारे छल कर साहब हाँ। साहब गेल तो हमरो मालको आ गाड़ बादल को आई लके पठा दे। दीदियों के मारित रहलै। केहन हमर भाग हो गेलै हमरा बेटी के। हे भगवान, हमरा बेटी के जे दुख जे होतै न से तू देखैत रहिया। ई मेहमान केहन रहलै ह, हमरा बेटी के बियाह कऽ लेलकै आ कऽ के आ धऽ देलकै मामी लग आ चल गेलै। फोनो न करै छै जे कहियो हम कहियो जे हमरा बेटी कतेक दुख हबे। तू ही देखिया हे भगवान, तू ही देखिया हमरा बेटी के।